रतियों के नींद न होइए, कनिया मन परैया, ओ कनिया मन परैया। पूरा बहैया बहैया मच्छर कटैया, पछबा बहैया मच्छर कटैया, रतियों के नींद न होइए, कनिया मन परैया, ओ कनिया मन परैया। के कनिया गे, के कनिया गे। आहि रौबा, आइ चैती पूजा के मेला लागल छै आ देखा सब गोटा के देखै छै अपना अपना बहू के साथे मेला देखै लए आयल छै। आ हमरो श्यानता लागैया, काश हमरो बहू रहिते तऽ हमहूँ अपना बहू साथे मेला देखै लए अयतहुँ। ई हमर कनिया ई कोरोनिया के बीमारी में टिंगा बिदोर फुलबरिया चलि गेलै आ ताहि दिन से रन्ने बन्ने हम अकेले भटकि रहल छी। की बताबू, शौख लागैत रहैया कनिया रहिते तऽ टावर वाला झूला झूलितहुँ, कुल्फी खैतहुँ। आ जहिया से कनिया मरल तहिया से अंगना घर सबटा भाम पड़ैया, अकेले कौआ काठी जकाँ बैसल रहै छी, नीक नहि लागैत रहैया। ताहि दुआरे आइ सोचलियै चैती पूजा के मेला लागल छै, जाइ छी अपना साइरे गाँव। साइरो हमर लेकिन जे बात है बड़ा टिपगर छै, जाइ छी ओतहि रहब आ साइर के मुँह देख के कहुना के जियब आ ओकरे साथे जायब मेला देखै लए, जे जे मन हैत से खायब अपन बैस के। जा रहल छी घूमैत घूमैत देखै छी। साली जी छियै, ये साली जी। जीजाजी गोर लागै छी। अरे निके रहू, निके रहू। की कहै छी, आ एकाएक हमरा देखियौ अपन बहु याद आबि गेल, ओहिके चलते कहलहुँ कोई हमरा आशा दै वाला तऽ है नहि, ताहि दुआरे हम दौड़ल दौड़ल अपन चाहलहुँ कि साइरिया साइरे नहि जाइ छी, ओतहि अपन हप गप करब, हाँ हाँ ही करब। की साली जी झूठ कहै छी? नहि यौ जीजाजी, ई बात तऽ सचे कहै छी। साली जी हमरो बड़ मन खुश भऽ गेल, हमर जीजा आयल है। अरे तोरी के, लेकिन जे बात है साली जी ये बड़ा सुंदर लग रहा छियै। बुझियौ जीजाजी कि हम कहिया खराब छलियै? अरे अहाँके तऽ बियाह हमरा से होइके चाही, लेकिन की कहै छी हमरा से नहि भेल। ओ करिकबा करलुठबा अहाँके घरवाला सैं जे यऽ ओकरा से बियाह भऽ गेल। जीजाजी जब अहाँके बियाह भेलै तहिया तऽ हम बच्चे छलियै ने। अरे तऽ टक ध्यान तऽ हमही देने छलियै ने कौआ जकाँ। हमरा थोड़े बुझाबै छलै, हमरा बुझैत के तऽ हम अहीं से ने कहलहुँ कि। ओहो, साली जी। हाँ जीजाजी। कहलहुँ अहाँके तऽ बहिन मरबा के मरि गेलै, हमरा तऽ कोइ नहि यऽ बोल भरोस दै वाला, एकेटा याहे छी जे हमरा बोल भरोस दऽ दै छी। हाँ ई बात तऽ ठीके कहलियै जीजाजी। की भऽ गेलै हमर बहिन मरि गेलै तऽ, लेकिन हम छी ना। कहलहुँ साली जी। हाँ जीजाजी। चलू ना दुनू गोटा मेला घूमै छी। चलू ना। आय। ठीक छै, हमरो मेला देखे के बड़ मन करै छलै जीजाजी, लेकिन चलू ना, जे पाइ लगतै से हम अपने जेबी से खर्चा करबै। हाँ। हाँ। अरे चाउमीन चाउमीन बर्गर खुएब, नचबो तोरा मेला देखबै ले, नचबो तोरा। हेलो। चलू ना तऽ देखै छियै लोक सब तक ध्यान देने छै। आँय, लोक सब देखियौ एक दोसर के मुंह देखै छै आ मेला के एंजॉय लऽ रहल छै। तऽ अपना दुनू गोरा चलू ना जीजा साली, हमरा कनि टावर वाला झुलुआ झुला दे। टावर वाला? हाँ। अरे टावर वाला कहबै तऽ टावर वाला झूला झूला देब, आ नाव वाला जे होइया हाँ। एके बेर अन्ना के हुई लऽ जाय छोड़ि दै है, सेहो पर हम बैठा देब। पानी में? नहीं ये अरे लो नहीं जाए ऊपर आ ऊपर से नीचा छोड़ दे है। ओ मतलब नीचा से ऊपर, ऊपर से नीचा। हाँ हाँ हाँ। हाँ, ठीक आ छै। कहलहुँ। हाँ कहू ना। सारू के नहीं देखलहुँ घर पर। जीजाजी काम पर गेल छै। काम पर? हाँ। बढ़िया बात छै, बढ़िया बात छै। तब तऽ बढ़िया से एकदम खुले आजादी से अपना दुनू गोटा मेला देखी की। हाँ। हेलो। ओ नहीं तो हमरा दोसर तेसर के या एके गो छोटकी साइर या साइरे देख के तऽ हम कहुना के जियै छी आ फाटल पुरान के सियै छी। की कहै छी साली जी? किया देर लगेने छी, चलू ना। ए हे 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 हे, अरे बाप रे बाप, अहाँ तऽ पूरा एकदम मुड्डे में छी नहीं ये? हाँ यौ जीजाजी। अरे तोरी। अते दिन के बाद गेलियै ना। अरे बा, एगो गाना हमरा फुराइया कहि दू। कहू ना। गे तोरा रूप के कौन न जोरा गे, हेलो, ठीक। से कहो सब तोरा गे। गे तोरा रूप के कौन न जोरा गे, जे देखो से कहो सब तोरा गे। हेलो। नहीं नजर न लगतो भगवान के, के जान सुनर लागई छत चांद के। नहीं नजर न लगतो भगवान के, के जान सुनर लागई छत चांद के। आहा, आए बढ़िया से कमर के ठोकइयो। साली जी। हाँ जीजाजी। बड़ा यहाँ खुश छियै। आ यहाँ का देख देख के हमहूँ बड़ा खुश छी जे बात ये। जीजाजी मेला सनक दिन छै ना। अरे हम तऽ कहै दुर्गा छी पूजा कि छै ना, हम ओहि खुश छी जे हमर जीजा लेकिन मेला घुमबल। साली जी। हाँ। हम तऽ कहै छी कि सारू के छोड़ि दियौ आ हमरे साथे चलू उड़ैर चलै छी। हाँ। हाँ ठर सगाइ कऽ लेब दुनू गोटा। जीजाजी। आय। दुनू सारू में लड़ाई फंस जायत। की भेलै? दुनू सारू में झगड़ा फंस जायत। अरे झगड़ा की फंसते, अरे जे भी बात हेतै तऽ हम फरिया लेबै ना बाद में। अहाँ खाली रिजाइन मारि दियौ आ कागज परमानेंट के लेल हमरा से बनवा लिअ। से बात? हाँ, दाखिल खारिज करा लेब तऽ ककरो हिम्मते नहि हेतै जे हाई जमेतै। आँय, ठीक रहतै? से तऽ ठीक रहतै। अरे तोरी के नहीं तऽ, लेकिन जे बात यऽ साली जी, बड़ा मन खुश होइया अहाँके देखै छी तऽ। साली जी। हाँ जीजाजी। फूकना खरीदबै? फूकना? हाँ। लेबै? हाँ चलू ना किन दे, अहाँ फूकबै हम उड़ेबै। अरे तोरी के ए बड़ा हंसै छी। नथिया बनाई देबै ये साली हम अहाँ के खातिर, आ झुमका गढ़ाई देबै ये जान तोरा खातिर। हमरा से नहीं करिया धोखा गे, हमरा से नहीं करिया धोखा, नजर में गिर जेबै। पायल बनाई देबो ये जान तोरा खातिर, नथिया बनाई देबो ये जान तोरा खातिर, झुमका बनाई देबो ये जान तोरा खातिर। आहा, चलू चलू चलू, घूमि के आबै छी, चलू मेला से। चलू। बौचा गे, कतौ चलि गेल हन से नहि के। अरे तोरी बहन। गै बौचा गे, देखह मेला में कतौ हरा गेलै, नहि हरा गेलै। से नहि कहे गे बहु छै गे। अरे तोरी बहिन। गे बहु। हेयो। यौ, हमरा बहु के देखलियै? हैं, बहु के? हयो, जगतपुर मेला में बड भारी चैती दुर्गा जी लगे है, मैं देखलहुँ हन। हाँ। अहाँ के कनिया के, हाँ, अहाँ के साढ़ू के, दुनू के चलल जात ओ ऑटो रिक्शा पकड़ के जल्दी जाओ। एहन हमर ने कि सारू लोग ना हमरा बहु के। अरे तोरी के, साढ़ू अहाँ के एकदम ऑटो रिजर्व कऽ के रखने लग लग भागल जाय ओ छल। टेम्पू से गेलै रिजर्व कऽ के? ऑटो रिक्शा, ई ई रिक्शा वाला जे चले बैटरी ओ वाला। अते तऽ रस्ते मे हेतै। हाँ, रास्ते में धरा जाता। अच्छा, जाइ छियै। अहूँ मैं ऑटो छोड़बै रिक्शा नहि। कऽ लिअ। हाँ, जल्दी जाउ। पैसे दे, देखह हमरा सारू के कते हिम्मत भेलै, रिजर्व कऽ के गाड़ी आ लऽ के भागि गेलै आ पकड़ा गेलै। आ छोड़बै नहि सारू के, सीधे भाई के पानि देबै। चलू साली जी, चलू, अहाँके टावर वाला झूला चलू आब जीजाजी, झूला। चलू। ये बेचे। बे देखियौ, बे टावर वाला झूला लागल छै ना। ये रे सारू यौ, अरे तोर के। हमरा बहु के कतऽ घुमबै छियै? जा। ई सारू कतऽ से चलि एलै बुझियौ। हे, जादे के एकरा साथे नीक लागै छै ना है। अहाँ कना चलि एलियै? काम पर गेल छलियै ना? हम तोरा भाई पूरा मेला में खोजि रहल छलहुँ आ तू ओकरा साथे टूर मारै छलही। नहि जीजा। अरे सारू जी, हम मेला देखबै छलियै कनि साली जी के। अहाँ देखबै वला के छियै? अरे हम ओकर जीजा जी छियै। छियै तऽ दुनिया बात छै, आ एकरा हम मना केने छलहुँ, सारू के साथे तू नहि जाइ, तू चली किया? यौ यौ, हम एते अथी खराब छी? अहाँ एहन खराब छी से अहाँके बहु मरि गेल, के छिछियाल फिरै छी यौ? आ यौ, हमर बहु मरि गेल तऽ यहाँ हमरा ताना मारब? तऽ ताना नहि मारब। आ यौ, उ तऽ करोनिया के बीमारी ओकरा धलकै, टींगा बिदोर फुलवरिया चलि गेलै। तऽ हमरा बहु के लऽ के टूर करबै यौ, एक्सपर्ट करबै? हाय। अरे की हाय। करबै? अहाँ केहन आ भाषा यौ, छोट साली। कथी हम बस जाइ छी, थुअट पकड़ के मारि देबो हम तोरा। ई कोनो बात भेलै? तोरा मना के नहि छलियौ सारू के चौपर नहि दिहे, तऽ किया गेलै फँसा? आँय? देखियौ साहब। दिमाग खराब भऽ गेल अरे अहाँके। छोट साली छै तऽ हम छोट साली के हम मेला नहि देखा सकै छियै? नहि, अहाँ पर हमरा शक बुझा रहल यऽ। आ देखियौ भैया सब, देखियौ पैसा दै छथुन, कहै छै मेला देखा देले, तऽ हम नहि देखैयै? सीधे फाड़ि दे से बुझि लिअ। यौ यौ, केहन छी अहाँ? केहन की कर छी यौ? आ अहाँ के बहु भऽ गेल तऽ बहु वाला कहै छी। आ हमर भगवान हारि लेलक बहु के तें ने, नहि तऽ हमहूँ बहु वाला कहैतियै यौ। तें तऽ छिछियाल फिरै छी यौ, तेहने चालि यऽ अहाँके। कथी छिछियाल फिरै छियै? बहु नहि यऽ से। हाय, एना कहियो बात केलकै हँ? हे मुखिया, तू बाजि नहि सकै छै, पाती पाती दै देबौ तोरा हम। एते मेंटेनेंस करै छियौ तोरा जे छै, नहि नीक लागै छौ आ साड़ी वाला नीक लागै छौ। आ जीजा, हाय। जीजाजी छै तऽ हम कथी के लिए मेला घूमबे लागल छल तऽ मेला घूम। हाँ हाँ, हम भाग लगेलियौ साली जी। तऽ लोक सब के चलबै के खूब टूर करे जा झूला पर। साक वाला बीमारी पकड़ लेलक अहाँके? तू तेहने काम करै छै। ये साली जी। हाँ जीजाजी। अहाँके से एक नंबर के खरूच है। हाँ, बुझियौ तऽ ये केहन केहन बात हमरा कहैया। खरोच केहन के खरोच छै। केहन के के सीधा गारि फाड़ि देब अहाँके, की बुझि रहल छियै यौ? यौ, हमरा पर टच करो। बेसी लबर लबर नहि बाजू, नहि तऽ हम धऽ के सोझे रगड़े लगबा। हाँ तऽ फुटा लिअ, कथी में फड़ि गेलियै? की बुझै छियै यौ, बहु पर थाई देखबै छियै? तब कथी? यौ, कुमारि छल ने अहाँके बहु तऽ हमरे ओतऽ बेसी काल रहै छलै, बात करै छी। तब कुमारि में करै छल जे करै छला, करै छला, आब नहि करऽ देब अहाँके। ए, याद करू जहिया कुमारि छलै यौ, आ अहाँ से पहिले हमर छलै यौ से। हाँ हाँ, अहाँके किया नहि भऽ गेल शादी अहाँके छला तऽ? हाय, ई अरे एकरा पकड़े, बड़की बहिन से भऽ गेलै ने शादी। हाँ, आइए अहाँके बात करैया। बात करैया। लबर लबर नहि बाजू बेसी। जा देब, हमरा बाजू ओतऽ नहि। आबि के हमरे उनटले बात कहू यौ। जी पकड़ के खींच लेब अहाँके। हमरा? एक बार बाजब तऽ। देखबै अहाँ? हाँ यौ, देखबै। ई मनसा ओ जे हम अखन जे ठोटी पकड़ के रखले लग। एक बार बजा तऽ ठोर पकड़ के। आय, ई मनसा हमरा ठीके सामने में हमरा साली जी के नहीं कुछ कह सकै छी। हाँ तऽ सोझे रगड़े लगाओ। हम अपना बाप के मारिए आ पिटिए, अहाँ मना के रहा। अरे ओकर जीजा छियै यौ। छियै चलाकी बाप लाल हुआ दी जा की करै छी चिचना हरा दी जा। साली जी। हाँ जीजाजी। चल बका चल, जब ही कि नहीं जब ही के कहे चोर नहीं ले तोरा एक महीना का साथ घुम सकै छै। हम नहीं जाब अहाँ। नहीं जेबही तू। चल तू। अहाँ चलि जाउ। चल। अहाँ श्या खिसियाइए। जीजाजी। चलि जाउ। आइ तारीख के बाद बुझबै हम अहाँ लिए मरि गेलहुँ। आइ से सागा भाती बंद, आइ करिकबा से सागा भाती बंद कऽ देबै। आब नहि नौता पेहानी हम पूरा। ताली बजा दियौ अपने सब। की बात छै?